खालीपन सुनसान लगेगा अब वो पर्दा अंधेरा, बस थोड़ा और रुक जाती तो क्या बिगड़ जाता तेरा। जितना दिए उस्ताद मेरे कोई कम तो नहीं है, दर्द है पर तेरी खुशी के खातिर ये आंखें नम नहीं है। बॉलीवुड के वर्सटाइल एक्टर इरफान खान प्रति द शौर्य मिथिला परिवार के दिस सँ हार्दिक श्रद्धांजलि। साहबजादे इरफान अली खान, नया नाम इरफान, हॉलीवुड बॉलीवुड फिल्म वा टेलीविजन के एक कुशल अभिनेता। Irfan the warrior, Maqbool, Haasil, the namesake, रोग जेहन फिल्म में अपन अभिनय के मील के पाथर साबित क चुकल छलथि। हासिल फिल्म के लेल हुनका वर्ष 2004 में फिल्म फेयर सर्वश्रेष्ठ खलनायक पुरस्कार सेहो प्राप्त भेलनि। बॉलीवुड में 30 से अधिक फिल्म में अभिनय क चुकल इरफान हॉलीवुड में सेहो एकटा जानल पहचानल नाम छल। Irfan Khan mighty heart, Slumdog millionaire, life of Pi film में काज क चुकल छलथि। 2011 में भारत सरकार द्वारा पद्मश्री सँ सम्मानित सेहो भेल छलथि। 60म राष्ट्रीय फिल्म पुरस्कार 2012 में इरफान खान के फिल्म पान सिंह तोमर के अभिनय के लेल श्रेष्ठ अभिनेता पुरस्कार सेहो देल गेल छल। 2017 में बनल हिंदी मीडियम फिल्म के लेल हुनका फिल्म फेयर सर्वश्रेष्ठ अभिनेता सेहो चुनल। इरफान खान के जन्म राजस्थान के एक मुस्लिम परिवार में सईदा बेगम आ यासीन अली खान के घर में भेल छलनि। हुनकर माता पिता टोंक जिला के नजदीक खजुरिया गांव में टायर के कारोबार चलबै छलथि। इरफान आ हुनकर सबसँ करीबी दोस्त सतीश शर्मा क्रिकेट में बहुत नीक छलथि। बाद में हुनका सी के नायडू टूर्नामेंट के लेल 23 साल के कम उम्र में खेलक के लेल प्रथम श्रेणी क्रिकेट में चुनल गेल छल। दुर्भाग्यवश आर्थिक अभावक कारण ओ टूर्नामेंट में भाग लेबा नहीं सकल छलथि। ओ 1984 में राष्ट्रीय नाट्य विद्यालय एनएसडी में अध्ययन करबाक लेल छात्रवृत्ति हुनका भेटल छलनि। ओतहि से हुनकर अभिनय के प्रशिक्षण सेहो प्राप्त भेल। हुनकर निजी जीवन के जब बात करी त 23 फरवरी 1995 के हुनका फिल्म लेखक आ सात स्नातक सुतापा सिकदर सँ विवाह भेलनि। हुनकर दूटा बेटा छनि जेकर नाम बाबिल और आयान अछि। इंडिया टुडे के 2011 में देल गेल एक कार्यक्रम में सिकदर हुनका बारे में कहने छलथि, ओ हरदम फोकस्ड रहै छलथि। हमरा याद अइ कि ओ घर आबि कऽ सीधे बेडरूम में जाइ छलथि आ किताब पढ़ै छलथि। 2012 में ओ अपन नाम के अंग्रेजी वर्तनी इरफान के बीच में एकटा अतिरिक्त आर के रखबा कऽ इरफान कऽ देलथि, किया तऽ हुनकर मुताबिक अपना नाम के एक अतिरिक्त र स्वर बहुत पसंद छलनि। 2016 में ओ खान के सेहो अपना नाम से हटा देलथि, किया तऽ ओ चाहै छलथि जे हुनकर काज हुनका परिभाषित करे, नहि कि हुनकर वंश। इरफान के निधन 19 अप्रैल 2020 के मुंबई के कोकिला बेन अस्पताल में भेलनि, जतऽ ओ बृहदांत्र संक्रमण से भर्ती छलथि। भर्ती होबऽ से ठीक 4 दिन पहले हुनकर माता के जयपुर में निधन भेल, जाहिके ओ अंतिम दर्शन सेहो कर नहि सकलथि। वर्ष 2018 में हुनका न्यूरोएंडोक्राइन ट्यूमर अंतस्रावी ट्यूमर के पता चलल, जाहिके बाद ओ 1 साल के लेल ब्रिटेन में इलाज करबाक हेतु रहलथि। 1 वर्ष पश्चात ओ पुनः कोलोन संक्रमण के शिकायत से मुंबई में भर्ती भेलथि। एहि बीच हुनकर फिल्म अंग्रेजी मीडियम के ओ शूटिंग सेहो केलथि, जे हुनकर अंतिम फिल्म भ गेल। हुनका अंतस्रावी कैंसर छलनि, जे कि हार्मोन उत्पादक कोशिका के एक दुर्लभ प्रकार के कैंसर अछि। दर्शक प्लीन हुनकर फिल्म के जँ बात करी त एहि प्रकार रहल अछि। 1988 में सलाम बॉम्बे, 1989 में कमला की मौत, 1990 में चाणक्य आ दृष्टि, 1991 में एक डॉक्टर की मौत, 1994 में वादे इरादे, 1997 में प्राइवेट डिटेक्टिव, 1998 में सच अ लॉन्ग जर्नी आ बड़ा दिन, 2000 में घात, 2001 में कसूर आ वॉरियर, 2002 में काली सलवार, गुनाह, बोकसूद मीत आ प्रथा, 2003 में मकबूल, हासिल, द बाईपास, धुंध, फुटपाथ आ सुपारी। 2004 में शैडो ऑफ टाइम, आन आ चरस। 2005 में दुबई रिटर्न, रोग, बुलेट, 7.5 फेरे, चेहरा, चॉकलेट आ गरम। 2006 में द नेमसेक, द किलर, यूं होता तो क्या होता, सैनिकुडू, सिर्फ 24 घंटे आ मिस्टर 100%। 2007 में life in metro, almighty hot, partition, meridian आ माइग्रेशन। 2008 में Bhopal movie, Slumdog millionaire, crazy 4, Delhi 6, road to Ladakh आ संडे। 2009 में एसिड फैक्ट्री, बिल्लू बार्बर आ न्यूयॉर्क। 2010 में राइट या रॉन्ग, हिस आ नॉकआउट। तहिना 2011 में thank you, सात खून माफ, ये साली जिंदगी। 2013 में D day, the lunch box. 2017 में करीब करीब सिंगल। 2018 में कारवा आ ब्लैकमेल। तहिना हुनकर अंतिम फिल्म 2020 में अंग्रेजी मीडियम रहलनि। दर्शक फिल्म हुनकर टीवी धारावाहिक वा डॉक्यूमेंट्री फिल्म के बात करी तऽ 1992 में चाणक्य, जाहिमे ओ सेनापति भद्रसाल के रोल केने छलथि, आ 1994 में द ग्रेट मराठा, नजीबुद्दौला के रोहिल्ला सरदार के रोल केने छलथि। नामांकन आ हुनकर पुरस्कार के जँ बात करी तऽ 2004 में फिल्म फेयर सर्वश्रेष्ठ खलनायक पुरस्कार हासिल से प्राप्त केलथि। तहिना 2008 में फिल्म फेयर सर्वश्रेष्ठ सहायक अभिनेता पुरस्कार लाइफ इन मेट्रो से प्राप्त केलनि आ 2018 में फिल्म फेयर सर्वश्रेष्ठ अभिनेता पुरस्कार हिंदी मीडियम से प्राप्त केलथि। नागरिक सम्मान के जँ बात करी तऽ 2011 में पद्म पुरस्कार से हुनका सम्मानित कयल गेल। ई छल बॉलीवुड के वर्सटाइल एक्टर इरफान के कहानी। हेलो भाइयों बहनों, नमस्कार। मैं इरफान, मैं आज आपके साथ हूं भी और नहीं भी। खैर, ये फिल्म अंग्रेजी मीडियम मेरे लिए बहुत खास है। सच यकीन मानिए, मेरी दिली ख्वाहिश थी कि इस फिल्म को उतने ही प्यार से प्रमोट करूं जितने प्यार से हम लोगों ने बनाया है। लेकिन मेरे शरीर के अंदर कुछ अनवांटेड मेहमान बैठे हुए हैं, उनसे वार्तालाप चल रहा है। देखते हैं किस करवट उठ बैठता है। जैसा भी होगा आपको इत्तला कर दी जाएगी। कहावत है, when life gives you lemon, you make a lemonade। बोलने में अच्छा लगता है, पर सच में जब जिंदगी आपके हाथ में नींबू थमाती है ना, तो शिकंजी बनाना बहुत मुश्किल हो जाता है। लेकिन आपके पास और चॉइस भी क्या है पॉजिटिव रहने के अलावा? इन हालात में नींबू की शिकंजी बना पाते हैं कि नहीं बना पाते हैं, ये आप पर है। और हम सब ने इस फिल्म को उसी पॉजिटिविटी के साथ बनाया है और मुझे उम्मीद है कि ये फिल्म आपको सिखाएगी, हंसाएगी, रुलाएगी, फिर हंसाएगी शायद। के अहिना देखैत रही। विशेष जानकारी हम सब अहिना बीच बीच में लऽ कऽ अबैत रहब द सौर्य मिथिला यूट्यूब चैनल के मार्फत से, और अपने सब देख कऽ हमरा सबके जरूर सब्सक्राइब करब। हम सब अहिना विशेष जानकारी सबके लऽ संग अपने सबके बीच बीच में अहिना उपस्थित होइत रहब। नमस्कार।